कतऽ कहलियै मेला छै रे? बरछावा में बड मेला छै यौ। हम मेला देखै लए जेबै आब? तऽ आब नहि जा सकै छियै? लए चलू ने यौ। आबो जे मेला ठेला करना फुरबे हम बुझै छी। छौड़ा छहर छोड़ी छहर रहै छै तऽ मेला जाइ छै तऽ एकटा बात, हम अहाँ आब एजेड लोक भए गेलियै, मेला जे एना हे कल फुरबै मेलामे तब हेतै लोक की कहतै से कहू तऽ my बाबू की कहतै? यौ एजेड भऽ गेलियै तऽ शौख नहि छै देखैके। बाप रे, दुओ प्राणी छै तऽ जा सकै छै ने देखै लए। अहूँ जे बात करै छियै ने। आब अहाँ असगरे जाउ, हम नहि अहाँ जेबै। जहियासँ शादी भेलै कतहु लऽ गेलियै हमरा से कहू तऽ? कतहु ने अहाँ लए कऽ जाइ छियै, कतहु ने घुमा देलियै। कतऽ ने घुरा देलियै? कतऽ घुमा देलियै से कहू तऽ? आ 6 महीना दिल्लीमे जे रहलियै तऽ दिल्लीमे नहि रखलहुँ 6 महीना? 6 महीना दिल्लीमे रहलहुँ से ने। आ तब एहि ओरमे लग पासमे होइ छै ने, लोक दुओ प्राणी जाइ छै तऽ कहियो कहियो घुमै लए। खाली घरेमे रहैत रहैत बोर लागि गेल हमरा। अरे रामलाल, आना सुन, आइ दिन से तू एकरा संगे सुतै नहि। मर की भेलौ गे? जकरा एकरा धिया पुता नहि छै तकरा रहि के की करबी? एकरा गाम दही। तोरो भोरे भोर मोन तन खराब भए गेल छौ तऽ गोटी खा के जो ने सुति रहिह। अंगना में पोता पोती नहि छै तऽ मन नहि खराब हेतै? लोक पोता पोती खेलबै छै। तऽ पोता पोती भेलै ने, मरि गेलै तऽ भगवान के काम छै, हमरे तोरे काम छै। जय मन माँ जी, तऽ हमरो की करबै? हमरो तऽ भगवान नहि देलकै, 3-3 टा देलकै आ नहि रहलै, लऽ गेलै तऽ हम कथी करबै? तू तऽ हरा संघनी छी, तू नहि बजबी तबे हेतौ। ए हरा संघनी के राखि के की करबी? गाम दही आय। देखी तऽ केना केना बाजै छै, लोगो सुनतै तऽ की कहतै? केना केना बाजै छै, केना केना बाजै छै। तू एकरा गाम दही कि हमरा पोता पोती तू दही तऽ हमर मन खराब नहि हेतै। ए पानि ला ना, खाइ लए दए दै छै पानि। एने आउ तऽ। देखो, हम पूछै छियौ माय, एना जे कहै छी, मानि लिअ ओकरा मनमे तकलीफ नहि हेतै? तऽ तकलीफ हेतै तऽ हम की करबै? हैं? धिया पुता नहि होइत रहै दै छै एकटा बात छै। धिया पुता होइ छै, आब की होइ छै नहि होइ छै, कोन बेमारी भए जाइ छै, मरि जाइ छै मानि ले, तऽ हमर आ ओकर एहिमे कोन दोख छै से कह तऽ। धिया पुता होइ छै आ धिया पुता के तूर नहि लगै छै, अथी छै, तकरा समाधान के समस्या के समाधान तू करबी ना, से कहाँ करै छी? हम भगवान छियै? हम गोसाइ खेलै छियै क्या? हम धामी छियै? तऽ धामी लगलो जो, डॉक्टर लगलो जो। जहिना मन होइत रहै छै तहिना बाजऽ लगै छै। आ बैठल बैठल काबिल नहि बेसी बुझि के पूरा बुझली ना। तोरा तोहर बोली पर हमरा मन ये घर अंगना से भागि जाय, बुझली ना? कतऽ भागि जेबी घर अंगना से? जो भागिए जो। ए उमेर छै हमर, उमेर छै पोता पोती खेलबै वाला, तऽ हमरा पोते पोती नहि खेलेबै तऽ अंगना मे रहि के हमरा कोन अथी हेतै? पुतोह के बेटा के रहि के कोन काम छै? जल्दी से हमरा पोता पोती लाबि दे। ए हरा शंखनी के हमरा मन नहीं है कखनो से मुँह देखी, देखै छियै हमरा तऽ पीत लहरैये। ई गोटे दिना बुढ़िया हमरा बताह बना देती। जकरा धिया पुता नहि होइ छै तकरा ई बात कहै लए मिलै छै। जखनी आबै छै तखनी अंगनामे हर हर खट खट करिते रहै छै। कहलियै कि माय बियाह नहि करबै तऽ बियाह करै लए तल तल करबै, कखनी आयत हमरा पुतोह? आ पुतोह एलै तऽ आब हरदम हमरा ताना मारैत रहै छै। तोरा हम भागि नहि गेलियौ ने कहियो तऽ फेर करी हम कहना रहियौ। एक बेर ने साँझ माँझ रह दिया अंगना। बाप रे, भगवाने ने हमर दुख बुझै छै। की करबै, सब बात कहनी कहै छै। भगवाने ने हमर दुख बुझै छै। बड़ टेंशन होइए, मन होइए मरि जाय, से बात कहनी कहैए, कोइ नहि बुझै छै। एते दुख हमरा विधाता देने छै, कथी करबै। बड़ टेंशन होइए। यौ, कथी भेल? उठू ने। आइयो, की भेल? देखै छै ने बुढ़िया केना केना हरदम दाँत पर दाँत खिटखिटबैत रहै छै। ओ तऽ हमरेमे बजै छै ने, तऽ कथी करबै? अहाँके तऽ नहि किछो कहैए, हमरे कहै छै। अहाँके तऽ बेटा छै, ओहिना ने बाप महतारि बजै छै, तऽ कथी करबै? आ अहाँके कहियै ने, हमरा दिलमे तकलीफ नहि होइ छै? होइ छै, तऽ आब की करबै? ओहिना ने। उठू ने, नहि टेंशन लू, बुझलियै ने? ओते टेंशन नहि लू। उठियौ ने, उठू ने, हँसि ए, हमरा मायके मुँह मन नहि ये देखै। की हेतै? उठू ने, उठियौ ने अहाँ, उठियौ ने, उठियौ ने। अहाँके कहै छी हम, कैला रूसल छै? बाप रे बाप, कथी करबै? देखियौ, कहै छै कथी, अपने भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगी तो मिल जाएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा। कहिया मिलते? ढूंढेंगे तो मिलतै। मिल जाए। यौ, सबर करू ने। कहै छै ने, सबर के फल मीठा होइ छै। सबर करबै। हमरो दिलमे दर्द छै ने, तरक्की करबै। प्यार किया है तुझसे, प्यार करेंगे, तेरे साथ जीना, तेरे साथ मरेंगे। बुढ़िया कहै छै घर जावे ले, तू कहै छी तेरे साथ जिएंगे, तेरे साथ मरेंगे। एलियै ने डोली में, अहीं के कंधा में चढ़ के जेबै, कतौ नहि जेबै, बुझलियै ने? ताहि दुआरे मन नहि छोट करू, दिल नहि छोट करू, दिल बढ़ा के राखू। आ माय जे कहै छै ओकरा जाय आबै ले से? अहाँके दिल की कहैया, से कहू ने। ये माय हमरा बाप ओहिनांगे बजै छै। हमरा तऽ कोशिला दुनिया में हम अहाँ कहियो भगवान के कहै छियै अलग नहि, एके दिन, एके ठिना, एके दिना मरबै, एके ठिना जीबै। हमर मायके देखै छियै केना केना करै छै। की करबै? नहि कानू, कथी करबै? सब हमरो होइ छै टेंशन यौ। हम कथी करबै? अहीँके दिल राखै दुआरे हमरा दिलमे नहि छै दर्द? देखियौ तऽ, हम हनुमानजी छियै, चीर के देखऽ देबै? बुझलियै? टेंशन नहि लिअ। अहाँ मन छोट करबै तऽ हमरा के बोल भरोस देतै, से कहू तऽ। ए, कथी के सटा सटी छियै? देख ले, देख ले। कथी के सटा सटी? एकरा गाम दया ई और अलक्षणी के हमरा मुंह देखै ले नहि नीक लगै छै। चल, हम भाग। मरेना नहि करी गे। ना, हम ये नहि राखबै। तू राखबी? हम नहि राखबै। चल, घर से हम भगेबै एकरा। चल, हमर घर से निकल। छोड़ू ने माय, केना ओना करै छियै? छोड़ू ने माय। एकरा हम नहि राखबै, एकरा हम नहि राखबै, एकरा राखि देखी जे करै छै केना केना, देखी। की गै, छोड़ दे गै। कथी करै छै एकरा? एकरा, हाँ? कथी करै एकरा छी? एकरा कथी? राखि हम की करबै? ए। भगत जी बाबू। अलक्षणी के राखि हम की करबै? अरे सुन, तू मानव छी कि दानव छी? मानव छी। मानव छी तऽ काल्हि खमा ओ गैमान लखटा मारतै। तू एकरा धिया पुता नहि लू। राखि के की करबै? ओ धिया पुता नहि तऽ तू आ धिया पुता कथी भगवान दै छै आ नहि रहतै तऽ ओ कते अपन हाथके बात छी। तू हे पुतोह है ना के रहबी? पुतोह ने लए के घर के तैयो लक्ष्मी छी कि जामा। बड़ी लक्ष्मी या पुतोह छै ने, तऽ पुतोह लगे रह, हम चल लिए गाम। जो जगह जगह जो ए, जो जो। वएह यह यह छै कि कमतीमे बुझैके अथी करही ने। नहि रहबो, हम चल लिए गाम। या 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 एकरे कहै छै, यही आदमी के कहै छै दानव। ई सब बात नहीं बुझ के अपने जीदी अपने लीरी ढिप्पी लगाए वाला आदमी वो सब छै। तैसा ठोंठ पका हाथ डका लगा वो तैसा। मरतै ने, अरे जा के टांग हाथ टूटे न टूटे, मुर्खान फुटि जेतै तऽ कोन दशा हेतै? हमरा काल्हि घुमा नहि हथकड़ी लागि गेलौ तऽ फेर के एहने कारणमे आदमी सब मारै छै। पुतोहुके मारि के ओतऽ जेलखानामे जाय पड़ै छै। ओहने ढंगके मारै छै, अथी करै छै। भोरे से कच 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 कच। ओहन ओहन ढंग से कहियो नहि करै। ओकरा समझा के राख, नहि छै तऽ जो देवी देवता कतऽ छै, बहुत ठाममे छै संसारमे। कहीके आब जाके शक भर के कोन का अथी छै, दुनियामे केहन किसिमके अखन कलह ढुकल छौ, की छौ, तकरा शान्त करैके लागि बहुत ठाम छै। जो आ ओहि ढङ्गके कर, ओहन ढङ्गके व्यवहार नहि करे, बुझली ने। ले जाइ छी हम दुआर दिस। ई बुढ़वा जे छै ने, ई बुढ़वा गेलै लाबै लए ने तब हम एली, नहि तऽ हम गामे पर रहती, अपने भाय भतीजा लग रहती, ओतहि हम बैठ के खेती। गेलै दौड़ कऽ लाबै लए, घर चल कहि कऽ, नहि तऽ हम अबै वला मे से नहि छलियै। माँ कथी लए खिसियाइ छियै? कहू तऽ हम कतऽ जेबै? आइ माय कैला खिसियाइ छै? नहि नाराज हो ने माँ, हम अहाँके गोर लागै छी। हमरे बुद्धि गलती भेलै ने तऽ हमरा माफ करि दू माँ, हम कान पकड़ै छियै। हमरा बुद्धि गलती भेलै, हम कतऽ जेबै कहू तऽ? ई दुनिया समाज हमरा की कहतै? हम नहिरा जेबै तऽ हमरा कोइ नहि नीक कहतै। आँय तोहर मुँह ने हमरा देखै ले नहि नीक लगै छै, हरा शंख के। ए बुढ़िया, अने सुन, काल्हि ओतेक से दिल कलपि के आत्मा कलपै छै आ तोहर एको रत्ती दिलो नहि पखलै छौ, ओहन ढङ्ग से कहै छौ तऽ। वएह कनिया रहौ ने तऽ हमरा कहलकै से जो मम्मीके बोला के ला मायके, तऽ गेलियो लाबै ले आ लाबि के नेने एलियो। तब नहि तऽ हमहूँ कमतीमे तऽ रिसो थमहैके एकटा क्षमता बना ना। तुरन्त रिस उठि गेलै तऽ बड़ा पिनाकि के चलि गेलियै एके दाबि दौड़ के ओतऽ लहिरे। लहिरे में हमरा नीक छलै, हम ओहि गाम में बैठल छलियै, भाय भतीजा हमरा घर में बैठ के खिबै छलै। और सब दिन भाई भतीजा काम देतै? दौड़ के गेलै लाबै ले। देखी कि देखी संसार एहन छै, काल्हि खेमा घरमे जे किसिमके कलह गर्मी तऽ जोहो संतान होइ छै सेहो नहि जाय करै छै, आ हेतै तऽ ओकरा कोनो खे चलेबही घरमे व्यवहार, ई कलह ताबे हटौ। ई आब ओकरा पठा दौ, घर जेतै ओतऽ ओहि गामके समाज सब कथी कहतै? अपन लहिराम की समाज कहतै? ओकरा कुछो कहो, लहिरा के लोग कुछो कहो, वैसे हमरा नहि फरक पड़ै छै। देखी एकै दाबि एहन ढुङ्गा मुटु अथी वाला ढुङ्गा लाखा मुटु नहि बनाइ कि। आब संसार ई छै, ताहि दुआरे एकरा कोनो के हेतै, एकरा लड़ाइके कोनो के हेतै। देखी की छै, दोसरके बेटी एतै तऽ पुतोहु माइएटा बनि कऽ आबै छै ने, तऽ पुतोहु जेना अपन बेटीके जे जेना देखै छै तहिना ओ बेटीके जे देखबै तऽ काल्हि खेमा काल्हिके बुढ़ियाके ओहे बेटी माय सम कहिके सेवा करतै आ ओ न करत। ताहि दुआरे से एहन ढङ्गके करिके राखू। आब अपनोके कोना हेतै, अपन दिन दुनिया एना चलेबै ताहि तरफमे चले पड़तै, बुझली ने। ले अहाँ जएह कहबै ने माँ, हम सएह करबै, लेकिन हमरा हाथसँ नहि भगाउ। हम अहाँके पैर पड़ै छी, हमरा हाथसँ नहि भगाउ। वहाँ नैहरामे कथी कहतै लोक, गाँव समाजके लोक कथी कहतै? हम कतऽ जेबै? तऽ हमरा भगवान दुख देने छै, हम कतऽ जेबै छोड़िके? ई हमर घर छियै, अहाँ हमर माता पिता छियै, हम कतऽ जेबै? अतेक दिन में हम पोता पोती नहि खेलेलियै तऽ हमरा नहि मन होइ छै पोता पोती खेलबै लए। हेतै माँ अहाँके पोता पोती, हेतै, भगवान सुनतै हमर दुख दर्द सब बुझतै माँ, भगवान देतै हमरा बाल बच्चा हमरा, लेकिन नहि भगाउ माँ। हम कतऽ जेबै? नैहरामे बियाह भौजाइ हमरा छै, कथी कहतै? कते दिन हम रहबै नैहरामे? गाँव समाजके लोग हमरा ताना मारतै जे ससुरामे नहि रहलै। कहू तऽ हम कतऽ जेबै माँ? ताहि दुआरे माँ नाराज नहि भऽ माँ, हम अहाँके गोर लागै छी माँ, हमरा नहि भगाउ माँ, हमरा माफ करि दू माँ। अहाँ जएह कहबै सएह करबै माँ, माँ माफ करि दू। ले ठीक छै, देखी हमरा मुँहे मुँहे नहि लागै, पित्त लहरल रहै छै, तू मुँहे मुँहे लागै छै तऽ आओर हमरा पित्त लहरि जाइ छै। ले चल आब खाना उना बनैहे, ले चल खाना बनबी है, ठीक से रहिए।